अहाँ सबके एकटा बात बताबू, आइ हम कते खुश छियै। मतलब आइ नहि, हम काल्हिएसँ बहुत खुश छी। एते खुश छी, एते खुश छी, बुझियौ खुशीसँ हमरा आवाज नहि निकलैए। काल्हि जे हम गेलहुँ ने कलश भरैके लिए, हमरा बहुत गोटा भेटलथि, बहुत गोटा भेटलथि। मीरा रोडके, तहनसँ ओतऽ की कहै छै नाला सुपाराके बहुत गोटा भेटलथि। जाकि देखलथि सब गोटा, अहाँ खुशबू छियै ने, अहाँ खुशबू छियै ने, हम अहाँके वीडियो देखै छी, हमरा बहुत नीक लागैए अहाँके वीडियो। बहुत मतलब खुशी भेटल हमरा जे कतहु अनजान शहर जइयौ, अनजान आदमी अहाँके कहि देलक जे अहाँके हम पहचानै छी, तऽ कते खुशी होइ छै ओ तऽ आत्मे जानै छै। ताहि लऽ कऽ बहुत खुश छी हम। आओर बहुत नीक लोक सब छलखिन जे सब हमरा भेटलखिन, ओ सब कंटिन्यू हमर वीडियो सब देखै छथिन। तऽ ओ सब कहलथि जे अहाँके वीडियो देखलहुँ जे अहाँ डालने छलियै जे हम आयब, तऽ हमसब सोचै छलियै जे अहाँ मिलबै, जरूर अहाँसँ मिलब हम। बहुत नीक लागल, फोटो सब लेलथि, वीडियो सब बनेलथि, बहुत गोटा फोटो घिचेलथि साथमे। बुझियौ कते खुशी लगै छै। सब ऊपरवलाके कृपा आओर अहाँ सभक कृपासँ जखन हमरा नाला सुपारा आ मीरा रोड तक पहुँचेलियै हन, सब अहाँके फेसबुक फैमिली सबके बहुत बहुत धन्यवाद जे एखन एते लोक तक अहाँ सब पहुँचेलियै जे हमरा चिन्ह जाइ छथिन। आओर एना अहाँ सब कमेंटमे जरूर बतायब जे के सब एना हमरा कतहु देखबै तऽ पहचानि जेबै, जरूर कमेंटमे बतायब। आओर अहाँ सबके कृपा रहतै तऽ फेर आगो तक लोक पहचानथिन हमरा। एखन एतऽ तक तऽ पहचानलखिन हन, बहुत खुशी भेटल, बहुत नीक लोक सब छलखिन, बहुत नीक लागल।